अगर आप भी चाहते हैं कि रुदल पंजार के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल रुदल पंजार को सब्सक्राइब करें और घंटी के निशान को अवश्य दबाएं। धन्यवाद। पुत्र आज्ञा का जेकर शरीर स्वच्छ छै, रोग बीमारी नहीं छै, उ समझ दक मने मन जे हम स्वर्ग में छी। किया दू आदमी एक जगह भोजन करे छै, एक आदमी के डॉक्टर साहब कहलकै जे तू सिर्फ रोटी खा, आ दोसर आदमी ओकरे बगल में खुआ मलाई खाए, आ ओहि आदमी के खुआ मलाई मना कए दे, जीते जिंदगी नरके में ने छै। ध्यान देबै तऽ जकरा कोनो रोग बीमारी नहीं छै। आप ही जवाहर पंडित श्रद्धालु की ओर से शानदार 21 रुपए की पुरस्कार है। जान जान कह दै छी एते हड़बड़ करबह हेतै। संत शिरोमणि श्रोता बंधु, आप हैं मिथिलेश कुमार यादव, पिता अनिल यादव, ग्राम पोस्ट कछडूमर, महावीर स्थान के पास। जेसीबी एवं ट्रैक्टर भाड़ा हेतु संपर्क करें। मोबाइल नंबर है 62 0 52 15 5 58। श्रद्धालु की ओर से शानदार 51 रुपए की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। ध्यान से एक एक बात के सुन ले। सज्जन वृंद, आप हैं घट्टू पंडित के सुपुत्र गांधी पंडित की तरफ से 51 रुपए की पुरस्कार है। घट्टू पंडित के सुपुत्र भूषण पंडित की ओर से 51 रुपए की पुरस्कार है। और श्री राम की ओर से सभा के साथ बलिदान से शानदार 21 रुपए की पुरस्कार है। और आप हैं श्री नंद केश्वर प्रसाद यादव कठरूमर की ओर से शानदार 51 रुपए की आशीर्वाद है। रंजीत भारती अपने मंडली के लेकर के आप मंडप नाम है। रंजीत भारती साहब, रंजीत भारती साहब। देख लिए हमारा भक्ता सभापति के घड़ी में देखियो 40 मिनट पुरले जी, आ दोसर मंडली के 40 मिनट समाने लगबे में लग जाए छै जी। ये प्रभात पंडित की ओर से शानदार 11 रुपए की पुरस्कार है। राम गुलाम पंडित के सुपुत्र शिव कुमार 51 रुपए की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। जय हो दान श्रद्धालु की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। यह कारण छै हमरा आर के जे सम्मेलन में जाय से तनिको डर भए जाइ छै जी। जी काम धंधा छोड़ के 5-7 गो के साथ रहे छियै, आ नहि समय से समय मिलै छै, नहि मान सम्मान हमर भगवान सभापति दै छै जी। तऽ ई जे भगत के ओन जे खा लै छै ओ बता भए जाइ छै, ओकरा नहि पता चलै छै जे हम नीचा छियै कि ऊपर छियै, अपने के पता नहि चलै छै। की करबै, चलू संत शिरोमणि श्रोता बंधु, हे मां बहन बाबू भैया सब ध्यान देबै। ठाकुर जी धर्मराज बाबा हो। सजन वृंद, तो धर्मराज बाबा के ज्योति बाबा कहलकै पोपी से केदरी जंगल तक तू जे कहलो से कैलियो, जे दुख दल हो भोग लियो। आज केदरी से पोपीपुर तक हमरा लए जेबहो, केदरी से पोपीपुर तक जे कहबो हमर कहल बात करे पड़त। आ जै जगह हमर कहल बात नहीं करबहो, हमर कहल बात नहीं सुनबहो, वह जगह से हम लौट के केदरी जंगल चले। सुभाष पंडित की ओर से शानदार 51 रुपए की पुरस्कार है। और ये है डोमी यादव की ओर से शानदार 21 रुपए की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। और आप ही जगदीश पंडित की ओर से शानदार 21 रुपए की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण। आप ही बिजू यादव की ओर से शानदार 101 रुपए की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। धर्मराज बाबा के ज्योति बाबा करके हे हो गोसाई, जाओ रास्ता में हमर कहल बात नहीं करबो, वह जगह से देखले बटिया हमरा केदली जंगल के रहते, लौट के आ केदली जंगल चल बताता हो। बाबा हे हो के डाली हे हो या बजा आप श्री मनोज यादव वार्ड नंबर 5 के अध्यक्ष हैं। श्रद्धालु की ओर से शानदार 101 रुपए की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। धर्मराज बाबा कल के तू जे कहबो कॉपी से केदली तक सहा करे पड़ते हमरा। ज्योति बाबा कल के हम करबे हमर कहल बात की नहीं केदलिए में कह दे। धर्मराज बाबा कहलकै ठीक छै चलो, जे कहबो तोरे कहल बात करबो, लेकिन चलो देर नहीं करो, विलंब नहीं करो। विलंब जे करबो तो आबै के बेर में my कहल कर है जे एको दिन जब बेटा विलंब क्या देबही त ई my के तोरा जिंदा मुंह नहीं मिलतो। एको दिन विलंब क्या देबहो my तोहर मर जेतो, धर्म में कलंक लागि जेतो। ज्योति बाबा कहलकै सरकार रास्ता में हमर कहल बात यहाँ करबै कि नहीं करबै, केदलिए में हमरा प्रमाण दे दियो। धर्मराज बाबा कहलकै की लेबह प्रमाण, की कहै छौ? कहलकै सुनि लिअ ठाकुर जी, जाहि दिन केदली एलियै रहे हमरा तरबा घर है, तरहत घर है। केदली में डाब कुश पर पैर रखिए, डाब कुश के सूंग गरे हमरा छन छन प्राण उड़े। आ केदली जंगल में जब हाथ रखिए आ हाथ में जे डाब कुश गरे तो छन छन प्राण उड़े। दुख के बेर में हमरा डाब कुश दुख दल। केदली जंगल के जीव जंतु पशु पक्षी जानवर हमरा कोढ़िया शरीर देख के हंस जे देखो ने केहन कर्म के जे भगवान कोढ़िया शरीर देलकै। आय डाब कुश जीव जंतु पशु पक्षी से बदला ले लेबै तब जेबै हम कॉपी को। धर्मराज बाबा कहलकै की लेबह बदला? कहलकै ठाकुर जी सुनि लिअ, आ के डाली में आप ही शिवराज खजूर देवा, शिवराज खजूर देवा की ओर से शानदार 51 रुपए की पुरस्कार है। और आप हैं श्री महेंद्र प्रसाद यादव मुरला जी, श्री महेंद्र प्रसाद यादव मुरला जी की ओर से श्रद्धा के साथ बड़ी उधार दिन से शानदार 201 रुपए की पुरस्कार है। एक बार श्रद्धालु के नाम पर ताली हो जाए। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। मां सरस्वती परिवार में बाल बच्चे को विद्या की भंडार दे बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब ध्यान से सुन। श्रोता भगवान पंकज बाबू के माता जी की ओर से शानदार 11 रुपए की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करेंगे। ज्योति बाबा ने कल के दिल में आग लगा दो। धर्मराज बाबा महारुद्र बजरंग बली के कहल के अग्निदेव के पुकार करियो और केदली जंगल में माया के आग लगा दियो। महावीर जी अग्निदेव के पुकार करे छे, अग्निदेव केदली जंगल में माया के आग चारों बगल से लगा दी। जहिना आग लागल छे बाबूजी केदली जंगल में आग धो धो करे लागल। चारों बगल से केदली जंगल में आग धो धो कर रही है। आग जब केदली जंगल में धो धो करे छे, केदली जंगल के जीव जंतु पशु पक्षी गाय भैंस बकरा बकरी ओहि केदली जंगल में कलोल करे इधर उधर भागे। गाय भाग रहे बाबूजी सिरार मार के, गाय भैंस बकरा बकरी मुर्गा मुर्गी सब भाग रहे है। सब जीव जंतु केदली जंगल में पड़ा रहे है। गाय भागल जा रहे है सिरार मारे गाय ओहि केदली जंगल में। संत शिरोमणि श्रोता बंधु हे मां बहन बाबू भैया सब सजन गाय जब केदली जंगल में सिरार मारे रहे। ध्यान दो संत शिरोमणि श्रोता बंधु मां बहन बाबू भैया सब ध्यान दो। जीव जंतु जब केदली जंगल से इधर उधर भागे जान बचा कर। ज्योति बुलावे केदली जंगल में सिर पर हाथ लाकर धरती पर मुरझा के गिर गए। धर्मराज बोला करके आप की भलो तोरा, आप क्या सिर पर हाथ लाकर धरती पर मुरझा के गिर गए। विपिन भैया बहुत विलंब कर रहे हैं, समय कटेगा। आइए आप क्या धरती पर मुरझा के गिर गए हो, आप तोरा कौन चीज के कमी भेला? ज्योति बाबा करके सरकार करोड़ों जीव के जे केदली जंगल में आग में जला के मार दिलिए, आ ई करोड़ों जीव जे केदली जंगल में मर गए, हमरा कहै छियै पोपी जाय तकर जीव हत्या केकरा साथ जेतै? ई जे करोड़ों जीव मर गए तो ओकर जीव हत्या हमरे ने लागतै। धर्मराज बाबा करके तू ही ने करो केदली में आग लगबै ले। कल के हाँ सरकार हम ही कहलो केदली में आग लगबै। तो फिर हम ई कहै छौ जे जहिना ई केदली जंगल हरियर कचोर रहे, हरा भरा रहे, जीव जंतु वास करे रहे, ओहिना केदली के बना दियो तब जा पोपी नहीं त नहीं जा। धर्मराज बाबा कल के खन कहै छौ केदली में आग लगा दिले आ खन कहै छौ केदली के हरियर खा दिले। ज्योति बाबा कल के इतने गो नहीं और सुन लिया। धर्मराज बाबा कल के बोलो कल के कते दिन पर हमरा ले जाय ले लिए पोपीपुर। धर्मराज बाबा कल के लगभग 12 बरस पर। ज्योति बाबा कल के सरकार समाज में देखे रही है जे लोग परदेश से महीना 6 महीना साल भर पर आवे रहे तो घर किछ ने किछ संदेश लए के आवे रहे। हमरा जे 12 बरस पर लए जेबै जे हमरो ने किछ संदेश चाही। धर्मराज बाबा कहलकै की लेबह संदेश, बोलल ने की चाही तोरा? ज्योति बाबा कहलकै सरकार समाज के लोग दिल्ली पंजाब हरियाणा मद्रास कलकत्ता बम्बई चेन्नई जाय छै, मजदूरी कए के रुपया कमाबै छै आ घर चलै छै तऽ किछ ने किछ संदेश लए के आबै छै।